देखियौ, देलियै तेल आनै लए तऽ तेल आनि कऽ ओतहि फेक देलकै। सब गेलनके जाँहि ताँहि जाँहि ताँहि कऽ कऽ राखि दै छै। कहलियै एक रत्ती माँ ये गोबर आनि देब जे नीप देबै छिट्टी सबके। माय तऽ नौकर छौ तोहर ने गै महारानी, साउसके नौकरानी बनेने छी। अच्छा बना लिहा, कोनो बात नहि। बापके फोन केलही? दहेजवला पाइ जे बाँकी छौ से कहिया भेटतै? बाबूजी हमरा ई बार बार कोसैत रहै छथिन, ओहिसँ अच्छा अपनेसँ किया नहि बतिया लै छथिन हमरा बाबूसँ। आ इहे अपन जे देनी लेनी छनि की केना बात केने छथिन नहि केने छथिन तऽ डायरेक्टे कहथिन ने हमरा बाबूके। अच्छा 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 अच्छा, यानी तोरा बाप सब हम बात करबो? अगे हम तऽ तखन बापसँ बात करबो जखन तोरा साफ कऽ देबो, बुझलही ने? बाप अगे अगे फोनसँ जे एक एक घण्टा तक बापसँ गप करैत रहै छी तऽ नहि कहै छी कि हमर ससुर जे छै दहेजवला पाइ जे बाँकी छै ताहिके लेल हमरा मारिते बात कहैया? हमे तऽ कहै छियै हम अपना बाबूके। हाँ। तऽ बाबू हमर कहलखिन कि जे जेकर काम करै छियै ने बाहरमे, हाँ, ओ 2 महीनासँ हमरा सैलरी नहि देलकै हन, सैलरी देतै तऽ दऽ देबै, देतै तऽ दऽ अच्छा देबै। तखन दऽ देतौ। तोरा बियाहके कते दिन भेलौ? कते दिन भेलौ गे? हमरा बियाहके तऽ 1.5 साल भऽ गेल। 1.5 सालसँ तोहर बाप कथी बेरोजगार बैसल छौ आ एहिठाम कथी धर्मशाला छै जे तोरा खियबैत रहियौ खियबैत रहियौ? हे मौगी, देखथिन बाबूजी, हमरा बाबूके बहुते कर्जा भऽ गेल रहै हमरा बियाहमे, तऽ ओहि दिनसँ कमा कमा कऽ कर्जा सधेलखिन आओर कर्जा लधले छै। अच्छा दऽ देतनि तऽ हिनका नहि पैसा। औकात छलौ बापके तऽ गछलकौ किया गै? हैं, एकरा बात के सुनियौ। की कहै छै? कहै छै कि हमरा बाप के बियाह आब बुझाइया जे हमरा माय बाप के आँख में टप्पर जे बन्हायल रहै तोरा से हमरा बियाह कऽ देलक। हाँ। आ आब हमरा पता चलि रहल है पेशन जे दहेज तोरा वाला नहि पाइ दिल करऽ अबै छौ तऽ चुपचाप खिचड़ी चोखा खो आ दूरा पर खटिया पर बैस के पैर हिलो, ठीक ना? ठीक। वही लायक छै बुढ़बा। नहि, तू ही डील कर। हाँ। हाँ महारानी। लेकिन पाइ एबाक चाही। हाँ। तोरा बटुआ में जतौ? नहीं नहीं, तो ही तो कि ही हमरा बक्सा में जतै? लकड़ी नहीं वाला तोरा में? बक्सा में जेतो, लकड़ी वाला संदूक हाँ में। हाँ हाँ। महारानी, ई सब दिन आम के चटनी पीसाना जरूरी छै? आँ, सब दिन ई मरौती तान के की साबित करऽ चाहै छै कि बाप रे हम कुलधरनी पुतोह छी, ससुर के पाग रखने छी, पगड़ी। बौआ, ई सब करऽ से किछु नहीं होता। छौड़ा के जे पाइ बचल छै दहेज वाला ओ तऽ लाभ ही पड़तौ, तोरा आनऽ पड़तौ नैहरा से। या तऽ जा के आन आ न तऽ भाय बाप के कही कि ओ दोगला से पाइ लऽ के अतौ। हम आदमी न कहीं दोसर विचार के छी, साउस तोहर हम दोसर विचार के छी। आह। ससुर चोखा छौ लेकिन हम जे छी ओल के तरकारी छी, ओल के एनी टाइम कब कब करैत रहै छी। आ खा जे लेतौ ने तऽ तकरा बाद तऽ उ आ वहे अखन पाइ लऽ के तोहर भाई चल अबौ तऽ उ ओल के तरकारी खोआ बनि जेतै की? एकदम एकदम ठीक खोआ बनि कहलियै। जेतै। अरे अहाँ कोनो झूठ कहबै? हाँ। कुछ दिन और रुकि जेथिन ने दऽ देथिन। बाप रे, किछु दिन और, किछु दिन और, जेनाकि हम कर्जा मांगैत होइयौ तोरा बाप भाई से। की कर्जा नहि मांगै छियौ हम, मांगै छियौ दहेज में के बचल का पाई। हमरा बेटा में कते खर्चा छै बुढ़वा, कते खर्चा भेल छै की? हाँ, हाँ। छौड़ा के फौजी बनाबऽ लेल ककरा ककरा दूरा नहि गेली, पैरवी करबाबऽ ला, पाइ मांगे, सब सब किछु हमर बेटा निकाल लेले रहे। आ तऽ कहबै का बाबू साहेब सब कहे पाइ ला ने तऽ पैरवी कऽ दै छियै, लेकिन हमर बेटा हिम्मत नहि हारलै जे फौलाद पैदा केने छी फौलाद, हिम्मत नहि हारलियै, बेटाके फौजमे भर्ती कऽ देलियै। एकर मतलब की तोहर बाप होतो एकदम मोचतान के कहै चाय के दुकान पर हमर जमाय तऽ फौजी छी, हमर जमाय फौजी छी। आ हमरा की भेटल? घिउरा झिमनी। हमरा पाइ चाही, पाइ। ओहो महारानी। तितका हे। हमरा पाइ चाही। ऐ तोरा रोज रोज एते कुचै छियै, बाप रे बाप। दोसर रहितियै ने तऽ जहर माहुर खा के मरि जैतियै, ने तऽ जाके पैसा आनैती। के ठोकिए जाइत दही। आँय? हाँ। मन तो होइए कर की अहिना तहिना एकरा की कहै छी लहसुन के बोरी में लहसुन के बोरी में ठूस मारू दै छै। समझ में नहीं आबै छै बुझली ए मुंह कथी खोले छै मुंह बंद कर ना हैं पाइ मंगेबे कि नहीं मंगेबे बाज ने पाइ मंगेबे माय हम तऽ कहै छियै देतै तऽ बाबुए ने देतै बाबू है ना बाबू की कहै छै बहुत पोता ओकरा मुंह में हगा पड़तै बाबू कभी बाज ने। कहै छै हम कर्जा वाला के दऽ देलियै कभी कहै छै तनखा नहि उठलै कभी अच्छा कहै छै कर्जा वाला के दऽ देलियै आ हमर जे बाकी छै दहेज वाला ओ कर्जा नहि छै उ कर्जा नहि छै उ नहि छै कर्जा हाँ की बुझै छै फिर अहिना बेटा जन्मा लै छी लोग मारू माय अहिना बेटा जन्मा लै छी लोग अगे डारा डोर के पैसा अब तक सिलबू तोरा बाप से दोसर साउस लागी हम दोसर साउस महारानी जब बेटी वाला के जेबी में पाई नहीं रहे तो बेटी जन्मा भी के न चाहिए आ आ बाप ना के एते फोन बड़का कर खाद दीही। देखा के पारी आइ एतबा रह देबै पूरा रामायण मनसा खत्म भऽ गेलै तोरा ई नहि मालूम छौ सीता ककर जोड़ी छै ई कहि देलकौ कि बाप कहै छै कर्जा सधबै छै हम पाइ नहि देबौ तऽ तोरा बुझऽ नहि अबै छौ हाँ? सब दिन तोरा ई फीता चढ़ाना जरूरी रहै हमरा नहि नहि बुझि गेलियै बुझि गेलियै हँ ऐ, की की चाहै छी चाहै की छी तोड़ दियौ हाथ पाँजा नहि माय पाइ लऽ के आबि माय देखियौ पाइ लऽ के हमर आबे। कोन कसूर ये ओकरे बेटी छै ना बा राजगद्दी पर बाप भाई तोरा बैसल कौ राज करला जो जो भीख मांगे दुखा के त बेटा के फौजी बनेने छी हम बाबाही में नाम कमाए हमर जमाय फौजी छी सर्विस मैन तू राज करबे हम सब पैसा पैसा तोरा यहाँ छोड़ दियो तोरा बाप के यहाँ हम कहियो ने आगा से कहियो ने किछु मांगब हम कहियो ने किछु कम मांगब अखनो 12-14 लाख रुपया दियाला तैयार छी तो बाहर ना एतऽ से निकल जो ना जो नहीं नहीं जेबे नहीं हमरा नहीं नहीं भगाओ जेबै। घर से नहीं जेबे नहीं मर जाब लेकिन हम घर से नहीं बाहर जेबै। कदम नहीं तऽ मरियो रखब जो ने लास्ट में हमरा मारऽ पड़त तोरा पाइ जहन नहि औतौ तऽ तोरा मारही पड़तै ने की करबै कचरा साफ करै छी तऽ आदमी कोरो बरेरी सब झाड़ै छै सब सबटा बारन घुसा घुसा हँ के हँ की हँ एकदम अहाँ जे कहबै से कोनो गलत कहबै पाइ मंगवा ले रानी बन के रह हमरा बुढ़ा बुढ़िया के की छै खटिया पर खिचड़ी चोखा पठबैत रहियै टेंशन नहि छै की एकदम जते मारबाक बेटी के छौ साथ एहने यह होय के छै मार। अगलो मार लेतौ तोहर बाप मरला के बाद बुझले ए बबा चल। जाइ छै दोकान सामान सब नहि छै घरमे किछु नहि लिअ पड़तै काका हँ कतऽ जाइ छथिन अरे हम तऽ तोरे खोजै लए जाइ छलियै हमरा खोजै लए कथी लए गोर लागै छनि बहुत दिन पर देखलियै ने की करबै घरके समस्या रहै छै ताहि सब छियै ओ तऽ की ठीक छथिन हँ हँ एकदम ठीक छी आओर सब कहू तऽ। आओर सब सब ठीक छै कहलियै की की कि कोनो एकटा नीक लड़की हमरा दए ने कथी लए की करथिन लड़की के आ बेटाके बियाह करबै जा तऽ हिनका बेटाके तऽ पहिलैये 2 साल पहिलैये बियाह भऽ गेलनि देखक तऽ आब कथी करथिन बियाह कऽ कऽ बेटाके हमर बेटा हँ कोनो मूर्ख चपाट नहि ने छै नहि जॉब करै छै जॉब करै छै ने हँ तहूमे सेनामे छै अच्छा आ एकटा बात कहऽ तऽ एहि चारि कोसीमे केओ छै सेनामे देखथुन तऽ नहि छै केओ तऽ एहन तऽ नहि छै जे ओ 10टा बियाह कऽ लेथिन बियाह तऽ एकेटा होइ छै अरे तऽ मंगनीएमे बियाह कऽ देबै बेटा की भेलन से मंगनी में बियाह करथिन अरे पाइ जे गछने छै दहेज वाला हाँ से पाइ कम से कम देतै ने तऽ नहि देलकै ने पैसा पाइ नहि देलकै ठकि कऽ बियाह कऽ लेलक बेटा के 12-13 लाख जतऽ दै छौ ततऽ नहि केलहुँ आ ओहि बेईमानमा के चक्कर में पड़ि कऽ जे छै ने अपने बेटा के जे छै से गर्दन काटि लेलहुँ आ पाइ जे मंगै छियै एक बेर झाँकी पार नहि एलैया ताहि लऽ कऽ सोचलियै कि देखथुन एना नहि होइ छै बुझलखिन हाँ जब हमर बात सुनती तऽ उ हिनका देलकन पैसा नहि तऽ हिनका अपने भगवान बेटा कमाइ छै बेटा कमाइ छनि आँय भगवान हिनका अपने उनसँ दून सब कुछ घरमे देने छनि दुनिया धन प्राप्त करै छनि आ तकर बाद ई दोसरके पैसाके लोभमे जाइ छनि तहूमे जे ऊपरसँ जे दैतनि तऽ ओ अलग बात छै आ ई कहै छथिन दहेजवला पैसा बाँकी छै दहेजवला पैसा लोक लै छै सुनू हिनकर बेटा फौजी छनि ने हाँ आँय फौजी छनि आ तैयो नहि मतलब दहेजके बुझलखिन हँ जे दहेजक खिलाफ आदमी कतेक छै से अच्छा अच्छा आँय? लोग पुलिस में रहते ए फौज में रहते तब बेटा के ओहिना जे मंगनीय में बियाह कर देते हे हमरा कथी लाते उपदेश दै छ हम जे कहै छियै से सुन हम बेटा के दोसर बियाह करबै जतऽ पाइ कौड़ी चिकन लड़की कने दब रहतै तऽ चलतै लेकिन पाइ कौड़ी चिकन हेबाक चाही बेटा के हम तलाक दिया देबै देखथुन एना नहि होइ छै तलाक दिया देथिन एहि दोकान के सादा नहि छै एहि दोकान के सौदा नहि छै दोकान से उठेलियै एहि दोकान के देली से नहि होइ छै बेटी ए! आइ काल्हि की नहि सुनत बेटा आइ काल्हि की करै छै आ बेटी की नहि करै छै बेटी फ्लाइट उड़बै छै बेटी डॉक्टर होइ छै इंजीनियर होइ छै बेटिये से लोक के सुख मिलै छै आ दहेज जे लेथिन सुनत छल कि ने बुझलखिन तऽ कानून सबटा भीतर चलि जेतन बान्हि कऽ लऽ जेतन उठा कऽ देखियौ बेटा के दोसर बियाह करबै कि जे नहि? दहेज लै छै ओ जेल काटै ये छै सारा जेल काटै जिंदगी छै जा जा बुझलखिन? कनेसन 20 साल पूछ के की सजा देलियै होइ छै, अभी तक कनेसन पता पूछ नहि की छनि देलियै हिनका। माथे पर चढ़ि गेला माथा पर चढ़ि गेल हम सोहात बात बात तऽ माथा पर नहि हेलो कथी बढ़िआँ रहबै ऐसे तऽ नीक हमरा तू भिखारीके हाथ धरा देने रहिता रह ने तऽ कमसँ कम एक एक रोटी भीख माँगि कऽ आनि कऽ दिते रह तऽ सुख चैनके खैती रह जरूरी की चलो आर्मीवला दुल्हा खोजि कऽ हमरा करैके हेतै की नहि रहू रुपैआ तऽ नहि करिते रहे हमरा एते नौकरीवला दुल्हा कम से कम ओकर पाइ तऽ तू दऽ देती रहे दिन राति हमरा मारैया हरदम ओहि दिनसँ तोरा सबके नहि कहै छियौ तऽ तोरा सबके की बुझाइ छौ कि जे हमर बेटी सुख चैनके जिन्दगी जियै छै ओहि घरमे की मारतै के दुनू प्राणी मिल कऽ मारै छै हमर सास ससुर ओकर पैसा जल्दी दऽ जे दै की चाहै छी कि जे बेटी हमर मरि जाय घरमे मैं एहिके बाद हम कहियो नहि तोरा फोन करबो नहि किछु कहबो अगर बेटीके जिन्दगी देखऽ चाहै छी जिन्दा तऽ तू ओकर दहेजवला रुपैआ जते जल्दी हेतौ तते जल्दी दऽ जाही आ नहि तऽ फेर बेटीसँ हाथ धो लिए नहि हम किया जेबू दऽ गेली रह जाइ लए लैहरेमे रहै लए हम लैहरमे नहि रहबै मरि जेबै घर मंजूर छै घरसँ मुँह पैर उठा कऽ नहि जा सकै छी नहि भेजबी बाबूके जहिया भेजबी तहिया रुपैआ लऽ कऽ भेजिए घरमे ठीक छै रख नीको बात कहै छै तऽ झगड़े करै है सब चीज पूछो देते कतऽ जाइ छथिन काज से जाइ छी कहू ने काजसँ जाइ छथिन हँ। तऽ हम तऽ हिनके खोजै छलियनि हमरा हँ की किछु काज छलै आ काजे छलै कनि बातचीत करैके छलै कहलियै बहुत दिन भऽ गेल बात केला तऽ कनि जाइ छी बतिया लै छी हँ, कहू। बुझलखिन तऽ घर अङ्गना आबऽके चाही ने घर अङ्गना नहि एलियै से हमहूँ अभी कामेसँ जाइ छलियै ताहि दुआरे कहै छियनि जे की कहै छै काका जे छथिन हँ। आइ भेँट भेलखिन बुझलखिन तऽ हमसभ तऽ हुनका इज्जत करै छियै से देखै छथिन ओ कि नहि। हँ हँ आँय कहलियै हन हमरा की कहलखिन हँ इएह कहौथ हिनकासँ हम पूछै छियनि जे हिनकर मंगलाके जे बियाह भेलनि आँय तऽ बेटा तऽ अपने कमाइ खटै छनि आँय भगवान तऽ कोनो चीजके कमी नहि देने छनि बेटाके हमरा नौकरी है नौकरी नहि छनि जॉब से पहिले सरकारी नौकरी। सरकारी नौकरी छै पाइके तऽ भगवान कोनो कमी नहि देने छनि आ तहन ओ हमरा की कहै छथिन बुझलखिन हँ। जे हमरा बेटाके कनि लड़की दबो हेतै कोनो बुझलखिन लेकिन पाइ जे ज्यादा देतै दहेजके तकरासँ हमरा बेटाके बियाह करा दिअ हिनका तऽ पुतहु घरमे छनि से पहिले कहौथ आँय आ तहन हम लड़की खोजि कऽ दियै अन्याय हम करू से पहिले कहौथ देखू आँय पहिल बात कि हमरा बुढ़बा के एकटा फीता उतरल छी अच्छा ओकर एकटा फ्यूजे उड़ल छै हाँ दोसर बात अहाँके कहिए देलक हँ कि एकटा लड़की देखबै दबो तऽ ओकरा बात के तऽ कोनो मोले नहि छै हमर बात सुनू कानमे यदि तूर रखने छी तऽ ओ निकाल के अच्छा अहाँके कहब हाँ यदि हमरा बेटा के बियाह करे के होते दोसर हम्म करला तऽ हम 4 टा कऽ देबै कियाकि अच्छा। हमर बेटा फौजी छी, पाइ वाला छी। हाँ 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 तऽ अहाँ एहन आदमी के हम कहबै कि हमरा लड़की खोज दिअ। अच्छा। एते हमर दिन घटि गेल आब ओ कि अहाँके कहब आँय जे हमरा लड़की खोज दिअ आ दब। अखनो 4 चक्का लगै छै हमरा दूरा पर। अच्छा। बेटा के 4 टा बियाह कऽ लेबै तैयो चारे चक्का उतरतै। तऽ आब सुनत। बियाह करला बड़ त्योहार एतै। सुनत ना, बरतुहार एतै तऽ बरतुहार ककरो बेटी रोड पर नहि बैठल छै जे हिनका उठा कऽ आ दऽ देतन, बुझल? चमकै अहाँ सुरखुरु सुरखुरु की कहलियै जे अहाँके घर वाला कहि देलक हमरा ना ना, घर वाला कहि देलक, कहि देलक तऽ दबो लड़की खोज के आ कहै छी हमरा बेटा के माथा पर बैठा दी। कहलका ना, से कहबा नहि, से पहिले कहत एते सस्ता ककरो बेटी नहि छै जे उठि कऽ हिनका घर में चलि एतन। हिनका कहलकै जे हमरा बेटा ला लड़की देखा दी, हिनका ला नहि कहै छै। तऽ फीता ओकरा सरिया देथुन, ई ऊपर करथुन, दोसर नहि ऊपर कहै छै करतन। ना। बुझलखिन? चले ना आ आबे दोसर तऽ के अंगना पाइ लोभे टेढ़। होइ छनि जे की करब, चले की ना आबे तऽ अंगना टेढ़। अंगना टेढ़ आ राखी तऽ दौड़ी रहत, कह हमर लड़की किया देख रहत? दी। अन्ना, अन्ना। लड़की जेना लगे जे हम अपन तीन तीन चार चार टा जवान बेटी छौ घर में, अच्छा। सुसना भेल पड़ल छौ, से तऽ बियाहे नहि होइ छौ। करब चार हाँ? गाम से जमे आयत। जहाँ एकदम, जमाय हाँ, अच्छा चारि बेटी गाम बुढ़िया सँ। भऽ जायत के जेना अहाँके बेटी भऽ गेल हन, हमर देखै बेटी छियै, भगवती कहियो नहि सगाई छै, करय लए बेटी भगवती नहि छै। धान के बेटा जन्मेले छियै, बेटा जन्मेले छियै, बेटा जन्मेले छियै। तोरा जकाँ, तोरा जकाँ चार गो बुढ़िया बेटी धैने छै, चार गो बुढ़िया बेटी धैने छै। दूर दूर। अपनो ढौरी छै, नहि देखै छी सब चीजमे लड़ैये लागल, एहि दुआरे कोइ गाँव घरमे बजबै टोकै। की भेल चाची? किया फोन मनेने चाची? गोर लागै छी। खुश रहू, ठीक छी? हँ, ठीक छी। कतऽ जाइ छी? छुरछुरियो बौआके संगे संगे नेने जाइ छियै? हँ, हिनका हम बिना मोने नहि लगे तऽ की करी? ओ अहाँके नहि मोन लगैया हिनका बिनु? नहि, हिनको नहि मोन। आँय, तब तऽ बड्ड प्रेम दै छथि अहाँके। की यौ, बहुते कनियाके मानै छियै? हँ। आँय? तऽ घरवाली छै तऽ हमरा नहि मानतै? ओ हँ, मानबाक चाही। तऽ कतऽ जाइ छी घुमै लए? हँ, कहलियै चलू ने जलेबी उलेबी खा लेब। ओ जिलेबी खाय लए जाइ छियै। सुनू ने। की भेल? ई घंटी बुढ़वा नहि है? हँ। मंगलाके बाबू, एक बेर ओ बुढ़वा लड़ल है, बुझलियै? किया लड़न अहाँ से? लड़ल है एहि दुआरे जे ओ बेटी दोसर बियाह करतै, बुझलियै? हँ, से जे हम कहलियै हन जे अपन बेटा फौजी है, कथी लए दोसर बियाह करब, दहेज लेतै। एगो कनिया तऽ हइए घर। वएह ने, दोसर एहन कोइ अन्याय करतै से पहिले कहू। फौजी होके आँय? दहेज लेतै? आ तब जे ओ बुढ़िया है, कुलैया से बुढ़िया एलै हन तऽ ओ एक टांग पर नाचै छलै, बुझलियै? की कहै छै, तोरे एहन आदमीके कहबै हम, हमरा दूरा पर तऽ चारि चक्का लागत गे। ककरो बेटी वाला बैठल छै जे तोरा दूरा पर चारि चक्का लगा कऽ तोरा बेटी वाला घर दुआर हइए नहि, बेटी दऽ बाबू जेतौ? सीख जेतै, हैं? घर है फौजी जे छै चक्का तें लगतै। फौजी छै ताहि पर उड़ै छै। फौजी तऽ उड़ै छै, एकर मतलब कि फौजी छै तऽ लोकके छोपि लै छै लोक। तें कहै छै भाइ, आँय? चारि चक्का लागल रहै। घर रहतै तब ने चारि चक्का देतै। आँय, घर नहि दुआर है, कथी पर देतै चारि चक्का? कहला से भऽ जाइ छै जे गाँवमे हमही सबसँ नीक छी कि 10 लोक नीक कहै छै तहन लोक नीक होइ छै, से सही पहिले कहै छी कहू। अहाँ चाची। हैं? आ ताहि खातिर ओ लड़लै हन। कहू पहिले, उल्टे लोकके बातो कहतै आ उल्टे चीजके लोक जवाब देतै, जे फुरेतै से तऽ लोक आबे करतै। कनिया, अहीं पहिले कहू। हँ, ओ तऽ ताहि लए ओ लड़तै। एकरा कोइ गाँवमे टोकै है? ई राहरि गामसँ ठीक छै सबसँ चाची, बाहर छै। ठीक छै से चाची, कहू जाइ पहिले। छी। जाउ अहूँ अपना ठीक काम छै, से, राखू। बुझलियै? सब बोरा चट्टी सब गंदा भऽ जाउ ने, अबै छी। ऐ भानस केलही? हँ, भानस भऽ गेल। तरुआ तरलही? कहाँ कहि कऽ गेल छलियै? मतलब तोरा कहबौ तरुआ तरला तऽ तू तरुआ तरबे? अच्छा, उ छोड़, हम 2 दिन भुखलो रह जाए, पाइ देलकौ आ? नहि। नहि देलकौ? माय हमर कहलकै ने जे पैसा देबो कही साल भरि तऽ अपना सासुके रुकै लए। हम अभी फोन केलियै हन। ओ साल भर महारानी, हम साल भर रुकबो तऽ तोहर माय बाप हमरा बेटाके जे बाकी पैसा छै दहेज वाला से देतौ? कर्जा मांगै छियौ ने? रोज दिन एतने ट्यूशन पढ़ै छै तू, एतबे तोरा मारैत मारैत हमर देह बुझाइए जेनाकि आब थकि गेल, लेकिन तू नहि थके। थुथुरके जनमल छै ने की तोहर तोहर बापे माय थुथुर छौ? देखियौ माँ। अगर रहितियो थुथुर नहीं रहितियो, इंसान रहितियो तो पाइ लऽ के नहीं पहुँचा दितियो? बेटी के एते कुचाइत देखतियो? हाँ, एते कुचाइत? माँ, अहाँ एक औरत छियै, अहूँ केकरो बेटी छी, कमसँ कम समझैके तऽ कोशिश करियौ ने। ई तऽ नहि कहैया हमर तऽ बाबू जे नहि औरत देबै। छी ने तऽ छु हमरा साल भरि रुकि एकर जाउ माय ने, बाबू की हम कहलकै दिया या देब। हाँ। जे साल भर बाद की दनी हम पाइ देबै, साल भर बाद। एते दिन टहललकै तऽ ओकरा चैन नहि भेटलै या। नहि। साल भर बाद गे, साल भर में बहुत बहुत कर्म कऽ देबै, तोरो दूर कऽ देबौ, बेटा के नीक जकाँ पाइ कौड़ी लेके नीक घर में बियाहो कऽ देबै, आ भर कोरा के पोता खेलेबै जेना हम एकटा बेटा पैदा केने छी तेना, बुझले? अगे हमर बियाह जे भेलै ने तऽ तते हमरा सासुरसँ भेटलै, तते भेटलै जे हम किछो बजै छियै एको बेर? आँय, आ तो जे नहि देबही ने तऽ हमहूँ सब तोरा दशा करबौ आ बेटा दशा, दशा के क्रियाक्रम खत्म भऽ गेल छी। तऽ आब कथी करबै? आब किछु नहि, छौड़ा एतऽ छिते नहि छै, ओ तऽ ड्यूटी मे छी। हँ। की कहलियै तऽ कहलकै अगला महीना देखल जेतै। अरे ओकरा जहिया छुट्टी भेटतै तहिया आते, ओ छोड़ू ने। हाँ। ओ हमर बेटा छी सरवन। सरवन बेटा। हाँ, एकरा की करै छियै? हाँ। 6 इंची भगवान लग। जाबे एतै ताबे तऽ क्रियाक्रम सबटा भऽ जेतै। आ ओ 10 दिन के छुट्टी लेके अतै ताही में ओकर बियाह दान सब कऽ देबै दोसर जगह। बाप रे, एकटा बात कहू हम? हाँ। अहाँके दिमाग जे अछि ने एकदम कंप्यूटर जकाँ चलैया। बाप रे। हम कोनो अथी गोजी आदमी छी? आ 3 बेर मैट्रिक फेल छी की? आ एना नहि हुआ वाला छौ। तोहो रोज रोज मार खा के तंग आबि गेल छै महारानी, तऽ आब तोरो आत्मा के शांति भेटऽ के चाही ने। की चल। नहि माँ। निकल एतऽ से। नहि। निकल एतऽ से। हम अहाँके प्यार करै छी। निकलै ला किया कहै छी? हम अहाँके ढेरी में गोबर से गाम में जाकर कहते। बस हमरा कोन गाम वाला हमरा आगू बाजऽ वाला है? केनिये मुँह उठा के जगह कोई दऽ बाज दिअ। सकैया? कथी कहले? एहि घर में बस केनिये सब जगह मांगब, आओर बाप किछु रे, नहि। ई आरती सब दिन सुनै छी, सब दिन एतबे आरती। ई आरतियो चेंज करते ना तो पैसा मंगा के इमरा। अब आरती के समापन कऽ दिअ। मकई कनि पीट लै छी, मकई कनि पीट लै छी बौआ। इमहर महारानी, सब दिन ई मोटका अगरबत्ती से तोहर तोहर स्वागत हुआ के चाही की? आ एहन अगरबत्ती से जरबो नहि करे। जाइ छलियै। हमरो कने मन करिए हाथ से चकाई। हाय। अच्छा, हम हाथ पकड़ै छी। ई शुभ काम हम अपने कऽ लै छी। नहीं दे पाइ नहीं देवे। हाँ? स्वाहा। आब जे छै ने प्रसाद बाँटऽ के तैयारी करू। तो लबर लबर नहीं बजिए बीच में। ना चुप। तू कोनो काज के नहीं छे, सारा लालू छे, सारा लालू। चुपचाप बाड़ी में हाँ। खदिया खान एकरा ला चल, जल्दी कर। ला चल, ला चल, ला चल। माय, ये माय, बाबू, ओ बाबू, कोई नहीं नजर में आ रहल। कतऽ चलि गेलै सबके सब? माय हमर कनियो नहि नजरमे आबे ये दरभंगा वाली दरभंगा वाली सबके सब गायब भेल है कहीं बाड़ीमे तऽ नहि जाइ छै बाड़ीमे देखै लए जल्दी कर आब देखैत रहू कोई अबैया नहि ने कोई नहीं आते हमरा अंगना में कोई आ सकै छै ओकरा मालूम छै कि हम काला नागिन छियै हमरा अंगना में खुर्चा नूनो लाबऽ नहीं कोई धोछा धोछी अबै छै हँ। बाप रे बाप दहेज के पाइ अहिना लोग बेटा जन्मबै छै ओकरा परवरिश में पाइ नहि लगै छै मौगिया गे तो हमरा घुमबै छलै हमरा हमरा बुढ़बा के ई कहियो होइ नहि देबो आब नीक जकाँ खूब बियाह गहीर कऽ खोनि दै छियै एहिमे बेटा कऽ के धऽ देबै बियाह करबै दोसर हाँ। जगह अरे बाप रे बाप माय बाबू तू की करै छ बौआ तू केना दरभंगा वाली एकरा की भऽ गेलै गे माय एकरा की भऽ गेलै पेट में दर्द होइ छलै बाबू एकरा की भऽ गेलै नहि नहि माय झूठ कहै छौ बाबू साँप काटि लेलकै बाबा कन्या के की भऽ गेलै ये दरभंगा वाली ये दरभंगा वाली ये उठो ना ये मैं इतना दिन के बाद एलियै यहाँ से भेंट करे ला ये उठ रही है ये छुट्टी ला के एलियै ने एक साल के बाद उठ रही है वहाँ से भेंट कर रही है ये दरभंगा वाली उठ बाबू बाजे किया ना मन करिया भाई किया ना बाजे मन करिया की कह देलियै मन करिया बाबू तो की कह देलियै बाबू बोले ना माय बोल ना की कह देलियै किया ना बाजे मन करिया किया ना बाजे बाबू किया ना बाजे मन करिया की भऽ गेल हमरा आबिते हमरा आबिते की भऽ गेल हमरा करिया के बाबू बोल ना बाबू बोल ना की भऽ गेल बौआ रे, हम झूठ नहीं कहबो गहुमा साफ जैसे लेलकै। कता बाबू साफ कर रे कता कर रे बाबू कहाँ कोनो निशान है के बाबू सुनऽ चाहै छै तऽ सुन तोरा दहेज में के पाइ की जे बाकी छलौ तैले तोर सास ससुर मटा लबै छल आब एकरा खत्म कऽ देलियै आब तोरा दोसर बियाह करबो की बजली मैं तू एकरा मार देली हाँ मारि देली बाबू तू मार देला हमरा कनिया के सिर्फ चंद रुपया के कारण अरे उतने रुपया तो हम कमा के तोरा दऽ दितिया कथी बिगाड़लक हमर फूल सन गोरा मासूम गोरा कथी बिगाड़लक की केलका तू हमर सब जीना हराम कऽ देला जिंदगी तू हमर बर्बाद कला